टिकटॉक में जे पैसा कमाई छे उ पैसा सही तरीका से केना के चेक करबै, डायमंड की होय छै, कोइन की होय छै और डॉलर केकरा कहै छै। टिकटॉक में बहुत आसानी के साथ अहाँ अपन पैसा चेक कर सकै छी। टिकटॉक में अहाँ अभी तक कते पैसा कमैली, कते डॉलर कमैली, कते कोइन कमैली, बहुत आसानी के साथ सही तरीका से चेक कर सकै छी। ऊपरी 3 डॉट पर क्लिक करबै, सेटिंग एंड प्राइवेसी में क्लिक करबै, बैलेंस पर क्लिक करबै। सबसे शुरू में कोइन बैलेंस शो करे छै और कोइन बैलेंस यदि अहाँ केकरो लाइव में जाय छियै, ट्रेजर बॉक्स से कोइन जीते छियै, ट्रेजर बॉक्स से कोइन लूटे छियै तो उ कोइन यहाँ आके बचि जाइ छै और इहे कोइन अहाँ दोसर के गिफ्ट सेंड कर सकै छी, गिफ्ट पठा सकै छी। रिचार्ज पर क्लिक करबै, 0.08 डॉलर में 5 कोइन मिलै छै, 1.10 डॉलर में 70 कोइन मिली छै, 5.54 डॉलर में 350 कोइन मिली छै। एना कऽ के पूरे रेट देखेने छै कते डॉलर में कते कोइन किनै छै और एते कोइन किन लै छियै तऽ अहाँ केकरो में गिफ्ट पठा सकै छी, केकरो में गिफ्ट सेंड कर सकै छी। डॉलर जे कमाई करै छी टिकटॉक में उ डॉलर ये लाइव गिफ्ट में देखबै छै। साथी सब लाइव गिफ्ट केकरा कहै छै, यदि अहाँ लाइव में बैसै छी, कोई अहाँके गिफ्ट पठबै छै तऽ उ गिफ्ट ये डॉलर बनि के ये सेव भऽ जाइ छै। चलू लाइव गिफ्ट में क्लिक करै छियै। यदि अहाँ लाइव में बैसै छी तऽ कोई अहाँके गिफ्ट सेंड करै छै तऽ उ गिफ्ट डॉलर बनि के यस बाय टोटल बैलेंस में शो करै छै। यदि अहाँ लाइव में बैसै छी, कोनो साथी के साथ मैच खेलै छी और ओहिमे जते भी गिफ्ट मिलै छै उ गिफ्ट पूरे ये डॉलर बनि के टोटल बैलेंस में आके बैस जाइ छै और टोटल बैलेंस में डॉलर अहाँके शो करै छै, अहाँके डायमंड शो करै छै। तऽ डॉलर और डायमंड दुनू एके गो चीज है। यदि अहाँके मोबाइल में 100 डॉलर है तऽ 100 डॉलर के कते डायमंड होतै से यह टोटल डायमंड शो करै छै। वीडियो हेल्पफुल लागल हो तो एगो लाइक एगो शेयर अवश्य करब। Thank you so much.